भगवान एहन दिन कऽ देलक तेँ ने एहन घरवला सब पाला पड़ल तेँ ने तऽ हम नौकरनी बनल छियै घरमे सभक नौकर छियै। सब जाइ छै नौकरी करै लए, चाकरी करै लए, हम सभक नौरपन करैत रहियै। कथी भन बना रहल छी अहाँ? कथी भन बनायब? एलहुँ ने अहाँ घुमि कऽ। हँ, हम की भन बनायब, हमरा तऽ जे लिखल छै से कऽ रहल छी। मतलब हम घुमि कऽ अबै छी तऽ अहाँके एहिमे कथी भऽ गेल हैं? सबटा अही कारण भऽ रहल छै, बुझलहुँ ने? अहाँ जे कमैतियै, अथी करतियै ने, तऽ हमर ई दशा नहि रहितै। अपनासँ छोट हम कपड़ा लत्ता खेनाइ पिनाइ सबटा करियै, ओ महारानी बनि कऽ गेलै काम करै लेल, नौकरी करै छै ने। कपड़ा धो देबै तऽ की भऽ गेलै? हम धोइए दै छियै ने। नहि बुझै छियै। की भऽ जेतै? हैं? किछो नहि। कि ओकरे से जे छै धन के छथि ओ, बुझलियै, जिनका से जे छै घर चलि रहल धन छै। छै, बड़का धन छै। आ देखब। बड़का धन छै तऽ अहाँके तऽ की कहूँ से भेल यऽ ने, बीमारी लागल यऽ ने, अहाँके कोढ़ी फूटल यऽ, लकवा धेने यऽ, जे अहाँ जे काम करबै से नहि हैत। घर हमरा वाला नौकरनी कटि बनेने रहल रहू छै। सभक। घर वाला को कटि रहल छै से नीक लागैए? हँ हँ, किया ने कहबै? अहाँके बड़ नीक लागैए घूमैत भरि दिन। हँ, अहाँ कमेबै खटेबै से नहि। आइ अहाँ कारण हम अपना छोड़ कऽ हम नौकर बनल छी की आ भऽ कपड़ा की लत्ता भऽ सबटा गेलै? करै की छी। भऽ गेलै दियादनी के कपड़ा धो देलियै हँ तऽ की भऽ तऽ गेलै? धोइ दियौ, अहीं आबि कऽ धो दियौ जहन भावो बुझै के छियै कपड़ा, ठीक जे छै भोर ने? जाइ छै और राति साँझ मे अबै छै, हैं, नौकरी करै छै दियादनी अहाँके। दियादनी नौकरी करै छै तें समय रहितै नौकरी तऽ करै छै अपने तऽ धो हम सब लैतियै। कथी करियै? हँ, हमरा पास तऽ हमर शरीर शरीर थोड़े ने छियै, मशीन छियै। हम खानो बनेबै, कपड़ो लत्ता करबै, सबके खाइयो लए देबै, घरमे जतेक जे हेतै से हम करबै। खाना से याद केनहार आयल, एगो हम। जहन ओ कहने रहए जे पनीर बना कऽ हमरा दऽ दे तऽ बना कऽ केला नहि देलियै आनि ओकरा? आनि कऽ दैतियै तखन ने। हँ, कथीके पनीर बना कऽ दऽ दैतियै? आनि कऽ दैतियै तखन ने पनीर बना ए, दैतहुँ अहाँ लेल, अहाँके नहि मुर्गा ने- बना दैतहुँ, माछ बना दैतहुँ। ये पनीर मुँह नहि खाय लगायल जायब। करू, मुँह नहि लगायल करू, मुँह बुझलियै? नहि लगायल करब? हमर तऽ अहाँ दिन खराब कऽ सुनतै देलहुँ, अखन- ठीक छै ने? अखन यदि सुनतै तऽ फेर की सुनतै तऽ अहाँ डराबियौ, डराइयौ, हम नहि डरेबै, ठीक छै ने? आ अगर अहाँ एना करब तऽ जाइ छी हम अपने कतहु। हम कोनो ककरो बर्तन आ कपड़ा जे ककरो दोसरके धोए देबै ने, तो रुपैआ देत, अपन पेट हम केनाहु कऽ कऽ पालि लेब। की करब, अकेला पेट केनाहु कऽ कऽ पालि लेब। ये आ तऽ घरमे ड्रामा नहि करू अहाँ, बुझलियै? ड्रामा हम करै छी कि अहाँ सब करै छी? बड़ भायके पक्ष आ भावोके पक्ष लै छी। एतऽ हम अहाँके केओ नहि पक्ष छी। नहि लेबै ये। सएह तऽ कहि पक्ष रहल नहि छी। लेबै। लियौ ने धन पक्ष। के भाय, धन के हमर भाव जे जेकरा साथ जे छै बाप रे बाप, बड़का धन। हैं? अपना तऽ लुल्ही लागल यऽ ने, तेँ दुआरे अपने कमेबै से तऽ हैत नहि। कनि नीक से धन धो छी, दियौ। धन छी। बुझलियै ने? हैं? आ बेसी बाजू नहि तऽ सकै देलहुँ, ठीक छै ने? नहि तऽ इएह कपड़ा उठा कऽ अखन तक तऽ हम वहीं पर झाड़ि देब। अखन ओना तक मूड गरम भेल यऽ, ठीक छै? बेसी बाजू नहि। हँ, ठीक छै ने? तऽ इएह कपड़ा लऽ कऽ सीधा अहाँके हम देह पर अथी कऽ देब। धो दियौ अहाँ आबि कऽ, ठीक छै? हम धो दिए, हम धो दिए। किया नहि धो, किया नहि धो देबै हम? किया नहि धो देबै अहाँ? खाली अथी करब, भाषण लेब, पक्ष लऽ कऽ लड़ब। घूस लड़ब। भाय का भाबो कऽ घूस नहि लड़ब तऽ? हँ, भरि दिन हम काम करैत करैत हम मरैत रहै छी, हमर देह देह नहि यऽ। देखिए एकटा दियादनी के, हैं? की की नौकरियो देखिए करै छै दियादनी लेकिन तैयो घर वाला के नौकरियो बोझ करै दै छै। छै। हँ, नौकरियो करै छै, बुझलियै? चाकरियो करै छै, ओकर घर वाला नीक छै, दुनू प्राणी अपन नीक छै, ठीक छै ने? नहि, हम बेकार अहाँ छी। सनक नहि छी। तू खराब छै, तू बुझले? खराब छै, हम तऽ खराब छी। मनसा तो निर्लज्जा, कोनो गतर में लाज छौ? कोनो गतर में तोरा लाज बहुत बात छौ? करऽ ठीक छै ने? लागू, बुझले? तू परचट छौ एक नंबर के, बुझल? परचट्टा नहि तऽ हम- भाय के भावो के हम लोक अथी परचट्ट, करै छै, हमरा हैं? तकलीफ दऽ रहल छौ। तहन की? आ तू नीक लोक रहथिन तऽ कतहु कमैथिन खटेथिन, 5000 रुपया कमे कमा कऽ अनथिन, तैयो हम दूगो पेट केनाहु कऽ पालि लैतहुँ, लेकिन ई नौकरपन तऽ हमरा नहि करऽ पड़ितै ने। ओ दूटा कपड़ा धो देली, खाना बना देबी तऽ नौकर नौकर भऽ देखी ने गेली, हैं? ककरो मनसा, देखी ने कोढ़िया वाला, देखी ने कऽ कऽ की होइ छै से दूटा कपड़ा दुनू अथी करै मे। देख, ठीक ड्रामा छै नहि ने? कर घरमे, घरमे ड्रामा नहि कर। ड्रामा बुझलिही हम नहि कऽ रहल छी। नीक से धो हमरा दही, तऽ नहि हैत बुझलिही? नौकरपन किया करे, तऽ ठीक छै ने? बहुत नौकरपन हम केलियै, आब हम गोर लागै छी, हमरा तऽ नहि हैत। हमहूँ जाइ छी नैहर, नहि कतहु मरि जायब, धसि जायब, कतहु चलि अच्छा जायब। तू जे नैहर जे चलि जेबही तऽ के काम धंधा के करतै? हम नौकर छियौ? बापक नौकर छियौ? ककर नौकर छियौ रौ सरदुआ? नहि तहन ई ई उकटै टुनकी छै वाला मौगिया, उकटै छै ओ मौगिया। कटबो नहि, ओ कटबो नहि तऽ हमर देह जरैया आब। आइ तोहर देह जरै छौ कि हमरा देह में आगि लागि गेल? हँ तऽ बुझले? लागि गेल, लागि गेल छौ आगि तऽ जोर मरि जइहन, जरि जइहन कतौ। कथी ले एलौ घर? नहि देखा मुँह हमर, ठीक छै ने? नहि देखा अपन घर में रहनाइए बेकार छै, घर में खाना रहनाइ ला, खाना ला। खाना ला। हँ, खाली भूखे लागतौ की? खाली भूखे लागतौ सबके? अच्छा, तू सबके हम खाली खेनाइए दैत रहियौ, सबटा करिते तू रहियौ। खाना नहि देबही खाय लेल? खाना नहि किया नहि देबो? खाइ लेल तऽ बनल छौ, दै छौ खाइ लेल। तू गिर ले आ फेर जइहन कतौ ताश खेले के लेल, बुझल ने? की भऽ गेलै हे, गे? कतौ से आबू तऽ आ घर गिर में लिअ, बैसल चलि जाउ। रहियौ। मौगी छियै हम जे घर में हम जे छै आरो बैसल बड़का रहियै, मनसा छै, चूल्हा देखने छी चूल्हा बड़का बना धन वाला मनसा। जे मनसा रहै छै ने से तोरा एहन पतित नहि रहै छै, तोरा एहन मौगियाहा नहि रहै जे छै, जे मौगी रहै छै ने बुझलहु? से देखी तोरा तऽ जकाँ की काम नट्टी नहि करै रहै छै, छै। बदमाश नहि रहै छै, बुझलिही? मौगी नट्टी ना बदमाश जे रहितियो ने तऽ कहिया छोड़ि छाड़ि कऽ चलि गेल रहितियो, ठीक छै ने? भाय के अभाव के सबके जे करै छियौ तोहर, जे सबके जे नरपन करै छियौ मोन तऽ से। करै छै कपार फोड़ि दे डोले से, हम कपार फोड़ि देबो डोले से। कपार बुझलियै? फोड़ि दै छह डोले से। हमहूँ जाइ छियै छोड़ि दै छियै आबै छै तखन हम कहै छियै ओकरो घरवला के हमरा तऽ नहि हेतै आबऽ दिन कनि खाए कऽ सब कुछ लागल कथी के हमरा बात कथी के तोरा कतौ तू जो एक चुरुक पानि में जो मरि जइहन डूब के जो न नहि लाज नहि होइ छौ तोरा नहि करबै। दोसर लोक रहितै तऽ मरि गेल रहितै किया करबो किया हम करबो मरि जइयै, हँ हम मरि तहन जइयै, की? हैं? जेकरा मरऽ के छै से मरि जाउ हम केला मरब गे टुनकी वाले 100 तऽ साल टुनकी जियब वाला। हैं? तोरा काला से मरि जाब हम टुनकी वाला। अरे लंच भेलै तऽ हम तऽ खाना खाय लए चलि एलियै। नहि नहि तू पहुँच जल्दी। सब काम हम सब पहुँच, हम खाना खा के जस्ट आबै छी। आ देखी आ भैया कहाँ गेलियै? भैया कतऽ छै घर में? पूरा उठाते गोबर करसी पड़ल है। घर पर रहै तऽ सेहो सब नहि कऽ के आब देखियौ तऽ एलियै एखन हम हम खाय की लए। देखिए से कहू, हम तऽ हाँ। करिते छी, हम तऽ सबक नौकर बनले छी, ठीक छै ने? एहिमे नौकर वाला कोन बात है भऽ गेलै? नौकर वाला की बात हेतै? किछो नहि बात हेतै। आ बात नहि छै ई हाँ। भैये के खातिर हमरा ई सब करऽ पड़ैया। भैया खातिर की सबक नौकर मतलब? बनल छी हम। अहाँके ए- बहू के नौकर बनल छी, अहाँके नौकर बनल छी, अहाँके भाय के नौकर बनल छी, एहि घर के नौकर बनल नौकर के छी। कोन सवाल एहिमे एलै? आ ए देखियौ तऽ कपड़ा लत्ता सबटा गेल हँ घरवाली जमा कऽ कऽ। बात- एक बेर घरवाली कहै अहाँ छियै। घर पर रहै छियै बैसल, हमर घरवाली बैसल रहै आ हम बैसल रहै छियै? हँ यौ, हम तऽ घर पर हमर बैसल घर रहै नौकरी करै साँझ के आबै अहाँके है घरवाली आ कनि नौकर- कहिए दै छै तऽ की भऽ गेलै? हँ तऽ की भऽ गेलै तऽ करू ने। हँ हम नौकर करियै? थोड़े छी जे ओ, जे कहाँ गेला? तें ने आइ हमर देह जरल। बताउ। हँ? ड्रामा बना के अहाँ सब राखि देलियै। की ड्रामा बना के राखि देलियै? एकदम प्रेशर मतलब अहाँ काम दुनू काज के प्राणी तते- कमाइ छियै, अथी करै छियै तऽ हाँ। बड़का तीर तोड़ै छियै आ हमरो घरवला कमैतै ने हाँ। बुझलहुँ ने तऽ हमरो दिन एहन बताउ। नहि रहितै। कहियो फीलो होय देलियै कि हाँ। अहाँके घरवाला नहि कमाइ है, जे पूर्ति होय सब दै छियै घरमे। तऽ तें ने की दै छियै? अहाँ खाना दै छियै, एक जगह छियै तऽ खाय लेल दै छियै, खाना खाइ छियै। कोनो चीजके एते- कमियो आ सुनू, है। एते काम तऽ हम कतौ करबै तऽ अपन पेट पालि लेबै, तऽ हमरा तऽ नहि हेतै नौकरपन कयल, आब बुझलहुँ? देखहक। ई मनसा के कखन घर में घोसिया लियो। अहाँ की जे चाहै कथी छी? करतै की से चाहै नहि। छी? हम की कर चाहै छी? घर वाला हमर बनेने यऽ। भैया के चाहे अहाँके बुझलहुँ? कहियो फील होइत रहै गाँव में नाम चलि रहल है। हँ यौ, बुझलियै? बड़का नाम चलि जे रहल अहाँ छै, एहन ठीक छै आदमी आ ने? भैया एहन आदमी आ हमरा एहन तऽ। आदमी जे मेल से तरकारी मते नून दै छै हैं? तू खेला न, रोग केला न पेट में? भेलो न नमक पेट खेला में तऽ रोग? आब हमहूँ आब कहि देलक आब हमरो खायमे नहि निकलै। कनि कऽ दिता भैंसियो के ओनाहि देले रहल रहल है। हाँ। छू दिता ने। से कथी लए करतै? से तऽ जेतै घुमय लेल। ओ से घुमला घुमय तुमला लेल से जेतै, काम नहीं भरि दिन चलता ताश चल खेलय लेल, अथी करै लेल। अच्छा भौजी हमरो 20,000 बेइज्जत करल आ जबकि एते करते हुए आँय? हेयौ अहाँ जते करै छियै हम नहि करै छी। अरे, हँ हम कहै छी हम कि नहि करै बहुत छियै? करै छी बुझलहुँ? शान्त नहि रहू बाजै ने। छी ताहि दुआरे शान्ते छी हम, शान्त बुझलहुँ रहू। आब ने? देखू, शान्ते छी। भौजी सबटा पहिले तोरा खाय लए लायक निकालो हम भऽ फेर रहल छी, जेबै। सबटा तोरा लायक भऽ रहल छी। हमर लेबर सब पहुँच गेल है। ड्रामा जे करै तऽ अहाँ सब कखनो खाय लए दी, कखनो कपड़ा धोइ, कखनो किछु करी और यऽ कपड़ा सब तऽ नने सबटा धोइ दै छी बुझलहुँ? दियौ निकालि कऽ। आगे बैसल बैसल तू की करबिही? ओ कनि बताबह। तू की करै छी रमन साहब? तू की करै छी? नहीं करे ला हमरो कनिया कऽ सके। तऽ किया नहि करैया? आब हाँ? ओकरा फुर्सत है। हमरा फुर्सत बड़ बुझै छी फुर्सत यऽ। बुझै छी बुझै छी। अरे अपने से खाना जे छै निकाल के खा ले बुझले। मौगी जे छै तोर कपड़ा धो रहल छै। बताब आब अपने से आब इहो दिन देखे के जाब हम अपने से निकाल। ना आइ मनसा खेतै जहन देखियौ महिष अथी केने छै से भरि दिन तू गोबरे उठाबैत रह, अथी करैत रह। एहन केला बात हँ, की जिंदगीए मे अपन लिखल यऽ। अपन काम करे कोनो खराब बात है? नहीं यौ, चलू से एकरा करब। कामो से गेलै। से एकरा दिमागे मे नहि घुसै हँ छै। हमरा तोरा तऽ बड़का दिमाग छौ, बड़का पढ़ुआ छौ, विद्वान छौ, देखै छी कतेक दिमाग हौ, आब घुसै मालूम है छौ। कते तोरा पास नाम चलै दिमाग है। रहितौ ने तऽ हमर ई गति नहि रहितै, ओ, बुझल ने? तोरा देखा, पास मे देखा। दिमाग छौ, तोरा पास मे दिमाग छौ। हमरा पास तऽ नहिये यऽ हमेशा जे दिमाग। लड़ाइ झगड़ा अहाँ करै फेर धोबै यौ? हाँ चलू चलू। की खेबै, भात की रोटी? अरे जे होइ निकालू ना। चलू लिअ। धू दा कनि ठीक से। ठीक छै।